मधुबनी में इंटरसिटी एक्सप्रेस से भारी मात्रा में शराब बरामद भेल। मधुबनी रेलवे स्टेशन पर नाबालिग बच्चा से करायल जा रहल छल शराब तस्करी और पूरा मामला बताबी ओहिसँ पहिने नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Madhubani में इंटरसिटी एक्सप्रेस से भारी मात्रा में शराब बरामद भेल। मधुबनी रेलवे स्टेशन पर बच्चा से करायल जा रहल छल शराब तस्करी। पुलिस के गुप्त सूचना के आधार पर दानापुर जयनगर इंटरसिटी एक्सप्रेस में तलाशी अभियान चलायल गेल, जाहिमे देसी शराब के साथ आधा दर्जन नाबालिग बच्चा शामिल छल। एहि दौरान भारी मात्रा में शराब बरामद कयल गेल। लोकसभा चुनाव के लऽ रेलवे विभाग पूरा अलर्ट मोड में अछि। नाबालिग बच्चा सबके उम्र 8 से 12 साल के बीच अछि। ई मामला मधुबनी रेलवे स्टेशन के सबटा नाबालिग बच्चा के जीआरपी थाना के हवाला क देल गेल और सब बच्चा से पूछताछ कयल जा रहल अछि। मधुबनी में शराब तस्कर आब नाबालिग बच्चा सब बनि रहल अछि। जीआरपी सूत्र बतेलक जे सब बच्चा जयनगर थाना क्षेत्र के निवासी अछि, जाहिमे 2टा लड़की और 4टा लड़का शामिल अछि। बतायल जा रहल अछि जे एहि बच्चा सबके एकटा नाबालिग शराब तस्कर के द्वारा करायल जा रहल छल। गुप्त सूचना मधुबनी रेलवे स्टेशन स्थित जीआरपी पोस्ट के भेटल, जाहि के बाद सिपाही सबके ट्रेन से उतरे के बाद रोकलक और माथा पर राखल झोरा के तलाशी लेलक, जाहिमे भारी मात्रा में शराब बरामद कयल गेल। बरामद के बाद सब बच्चा जयनगर जीआरपी के हवाला क देल गेल। एहि मामला के लऽ कऽ जयनगर जीआरपी थाना अध्यक्ष बतेलक जे एहि के पीछा के मछली के जल्द खुलासा कयल जायत। ई नया शराब तस्कर के तरीका से जिला में हड़कंप मचल अछि। रेलवे पुलिस के साथ जिला के पुलिस सेहो अलर्ट भ गेल अछि। बरामदी की गई है सर, क्या कहेंगे? ट्रेन के गुप्त सूचना पर हम लोग को ट्रेन में दारू मिला। आते समय जब प्लेटफॉर्म ड्यूटी के आधार पर हम लोग गए, वहाँ पे छोटा छोटा बच्चा लोग जा रहा था। अगर आगे से अगर ऐसा मिलता है तो हम लोग इसमें इस पर कार्रवाई करेंगे। उस पर आगे से इस बच्चा लोग को जो है वो आगे की कार्रवाई करेंगे। वो माता पिता खोजबीन करेंगे जो होगा। ट्रेन से दारू मतलब सप्लाई किया जा रहा है। हाँ, तो किस सप्लाई- तरीके से इसको आप लोग आगे रोकेंगे? आगे से अपना ड्यूटी के आधार पर हम लोग उसको पकड़ेंगे, खोजबीन करेंगे, पकड़ेंगे। आगे से ऐसा ना जैसे मैं अगर सूचना ऐसे ऐसी गुप्त सूचना पर हम लोग उसको पकड़े हैं। अब जो है ऐसे संभव है कि नहीं होगा, हम लोग जो दारू शराब तस्कर हैं, जो ट्रेन से शराब की तस्करी कर रहे हैं, उसको क्या कहेंगे? उसको क्या कहेंगे? उसको जो है हम लोग पकड़ेंगे। उसको माता उसका बच्चा लोग है ही, वो लोग पकड़ा जाएगा। आगे से ऐसा तो होगा नहीं, क्या कि बच्चा लोग को तो पकड़ ही लिए हैं। अब बच्चे, छोटे छोटे बच्चे से वो लोग काम करवाता है तो वो सही बात नहीं है। तो वो हम लोग आगे कार्रवाई करेंगे उन लोगों पर। नाम क्या आपका? कुंदन कुमार।